माधव राय एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। कनी सब गोटे बजबियौ ने जोरदार ताली। धिया पुता के तोरे इहो सब हमरे पार्टी पर छथिन। धिया पुता के तोरे में हम तोरा अपन ताली देखबै छी। देखाबो ने। भाई बजाओ जो एकदम मर्दाना। आइ जो बच कर पार्टी चल गेला त बुझिया जाय बाबा बैठ। हमरा डराबै छथिन, ई बाते ने बुझै छथिन। ताली ककरा में बेसी बजले? हमरा मे। हमरा में की भेलै? ई सब हल्ला करै छथिन खाली। बिल्कुल राइट भौजी, बिल्कुल राइट, लेकिन हल्ला नहि करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। बिल्कुल राइट। अच्छा जा दियौ, जे भेलै से भेलै। भौजी की यौ बौआ? की यौ बौआ? भौजी, हाँ यौ। भौजी, की भेलै? भौजी, एगो बात कहू? की? अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै। अच्छा। हमरा पर दया नहि होइया? किछो भऽ रहल यऽ की? हमरा किया भौजी, भगवती मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया बोल फेट देने छथि? तऽ बाजू ने यौ। भौजी के किछु कहबै, कनि बीच के गाछ में कहै के छै कथी अहाँ सबके? जियो। जियो। देखी, बहेरा छियै। देखियौ ने अहाँ, बहेरा छी तऽ। यही छोटकी भौजी लगू जोगा आपने रहबे हमर भाई सब कुमार। कुमारे छियै सब गोटा की? सब कुमार छथिन, हम बियाहल छियै, एगो कनिया दूगो बच्चा छै। तोहर कहै के मतलब की छौ? हम अपन भाय के तरफ से कहि रहल छियौ तोरा। नहि जानी हमरा ई की भऽ गेलैये। की भऽ गेलै यौ? भौजी। हाँ। अहाँ बहिन से कलम भऽ गेलैये, अहाँ बहिन से हमरा लभ भऽ गेलै। ये छोटकी भौजी जोगा जाने रहबे हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ ए यौ, अहूँ सबके लव होइया की? कंप्यूटराइज बच्चा सब छै, एना नहि पूछू। हमर घुम जकरा जे भेलै से भेलै, लेकिन पीसा के भौजी। पीसा के पीसा गेलै। भौजी। हाँ। अहाँ सही का तलब भऽ गेल। हमरा बहिन से हिनका लव भऽ गेलै, ताहिमे अहाँ सबके कोन फायदा यऽ से कहू? बरियाती जथिन। तऽ हल्ला किया करै छियै? के लोक के जे बार बार पूछै छी से बाबू से पूछ के एलियै ने, के लोक के बरियाती लऽ जेतौ कि नहि? तऽ बाबू के टेंशन अहींके यऽ। की यौ छोटका बौआ? भौजिये, भौजिये। हाँ यौ। जे कहबै से कहबै, एक बेर कहियो तऽ यौ पीसा बौआ। Not fair. यौ छोटका बौआ, बरछी बेटा ए नानी लागत अहाँ के जोगा कनी। भौजी, एक बेर ताली बजा दियौ कि हमरा बहिन के बियाह भऽ गेलैया, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैया। कोन जमाना के जमाना छियै भौजी? अहाँ कोन जमाना के छियै? हमरा तऽ लागैया जे सर ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइत अच्छा। छलै। हाँ। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? नहि। ओहि जमाना में तऽ होइ छलै की? चौधरी का चाँद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम लाजवाब हो। दऽ देबै अचार हो। बाबूजी पिसा के आप जान छोड़ दियो, नहीं तो हालत खराब हो जाए। अच्छा जे भेले से भेले, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियो। अहाँ के बियाह नहीं है। भाई रेडी? रेडी। अहीं सबसँ बात करै छी, हमर अपन भऽ गेल छै। तमिलल छल कमला के बहार में, बड़ा नीक लागे छल चलो हो सिंगार में। जाको हम बैसी गेल एकात में। अच्छा। के हो छल साथ में, तब न हो चाही से सब भऽ गेलै। अच्छा। कनी ताली बजा के सब गोटे। आहा बहिन सब लव भऽ गेलै, आहा बहिन सब हमरा लव भऽ गेलै। कनी ताली बजा के मस्ती। अहाँ छी बौआ बड़का चाचा, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। आब ताली में नहि जीतल ही तऽ गारि पढ़ऽ लगल ही। अहाँ कोनो चीज में नहि जीतब। कोन गारि पढ़ल? ठीक से पढ़तौ। की अहाँ छी बौआ बड़का चाचा। मान लिया संतोष भैया, उचक्का कहलकै तऽ बर्दाश्त कऽ लेलियै, आगू की कहलही? मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। बाप बेटा। ए बाबू। दोसर जगह कहै छी तऽ नहि कोनो बात, अपना गाँव में तऽ हम बर्दाश्त नहि करबो। हमरा कतौ नहि डर होइया, धरौरा मझौरा लंका पर कतौ डर नहि। जे पूछै छियौ सही सही जवाब दिहऽ, एखन अहाँ सब खाली हल्ला नहि करबै। अच्छा। हमरा मोछ नहि छलै तें तू गारि पढ़ली। हाँ। भगवान राम के मोछ देखने छलही? अहाँ। भगवान कृष्ण के मोछ देखने छलही? नहि। रावण आ कंस के छलै दुनू गल। आगू बात की कहै छै? की अहाँ छी बौआ बड़का चाचा, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। अहाँ छी लुच्चा लोफर घरारिया, बुझै छी अपना के बड़का कलाकारिया। सौ साल में सौ भऽ गेलैया। पिसाजी, हमरा बहन के बियाह हो गेलै, तब के बचलखिन? के बचलखिन? हिनकर बहन। अय्या भौजी नहीं कहलक, भौजी कहलखिन अब हिनकर बहन बचलखिन। कने एक ताली बजा दिया कि अपने बहन सा बियाह कऽ लिया, अपने बहन सा बियाह कऽ लिया। ये भौजी सही पकड़े हैं। ओ तऽ हम संतोष भैया सबके देखलियै, पीसा सबके, तें हमरा देह में ताकत आबि गेल, नहि तऽ हमर नाना के दिन छलै अहाँके किछु कहितहुँ। हाँ हाँ, ओ पाछू में छै। पीसा, बैसू कहूँ हमरा संग। हे यौ पीसा, बेसी छट छट नहीं करू, 2 मिनट में बोल। हाथ जोड़ियो, हाथ जोड़ियो। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव। आ हे भौजी, हमर बियाह जो नहि करबो ताइ हम बहेरा मांगी रगड़ के मरि जेबो। तो मर जाना रे कि त्वमेव कुत्ता अरे गधा त्वमेव, आ त्वमेव लुच्चा फकरा त्वमेव। अब से ना झूठ पुट तू करबा ताई बहेरा में तोरा नाक रगड़बेबा। हम कोनो गारि पढ़ने छलियै भैया? हम कोनो गारि पढ़ने आ गारि हमर माँ कोनो हमरा नहि सिखा देने छै, हमरो सिखेने छै। बाप रे बाप। त्वमेव दुनिया के दुनिया त्वमेव, अच्छा। त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। ओहो। आ हे भौजी, हमर बियाह जे तू करबा तऽ तोरो आइ बहेरा में बियाहे करा देब। हमरा नहीं करेगी। हे भौजी, हमर बियाह जे तू करबा तऽ डॉक्टर साहब घनश्याम जी के कथा घरारी तोरे नामे लिख देब। सवाल में पैदा हे होइ भौजी, छै। हमर बियाह जे तू करबा तऽ अरबा चूड़ा खाइ के भोरे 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 खुएब। हे भौजी, हमर बियाह जे तू करबा तऽ कथी करै छी? ई तऽ गीत छलै जहाँ संतोष भैया भौजी बना लेलियै, लेकिन बात किछु आओर छै। कनि सारा पाछू भऽ जात। कंचन। हाँ जी। एक लड़की थी दीवानी सी, एक लड़के थे वो मरते बल खा खा कुछ बातें किया, गलियों से गुजरते थे, कुछ कहना था शायद, पर न जाने किससे डरते थे। तुम पास आए यूं मुस्कुराए, तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है। कनी अहाँ सब एतऽ हाथ लियौ तो अब हम जेना करै छियै तहिना करबै सब गोटे। क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है। तुम पास आए यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे न सोता है। कुछ कुछ होता है पर ये नहीं समझेगा। नहीं नहीं, इनको देख के बाप रे, आप लोग हैं ना तो इनको देखने की क्या जरूरत है। क्या करूँ है, कुछ कुछ होता है, क्या करूँ है, कुछ कुछ होता है। जाने कैसा एहसास है, दिखती नहीं है क्या प्यास है, क्या नशा इस प्यार का मुझ पे सनम छाने लगा, अब तो मेरा दिल जागे न सोता है। क्या करूँ हाय, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है। ई हम नहीं कहै छी, हमर भाई सब जो मोर बैसल छै से कहै छै। पप्पू भैया जी करे देखता रहूं, क्या ताली बजा के, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना सोना तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं। तू है पागल, तू है दिलबर जानी, तू है पागल, तू है दिलबर जानी, सबसे प्यारा मेरा प्यारा राजा हिंदुस्तानी। कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं। डॉक्टर बाबू अंबर से आई है परियों की रानी, एक जिसे होती है सबको है रानी। सुंदर मुखरा है फूलों के जैसा, होगा ना दुनिया में कोई ऐसा। कितना सीधा, कितना सच्चा मेरा राजा, कितना अच्छा, मुझको तो अच्छी लगती है तेरी हर नादानी, मुझको तो अच्छी लगती है तेरी हर नादानी, सबसे प्यारा मेरा प्यारा राजा हिंदुस्तानी। मजा आवे छै। इतना मैं चाहूं तुझे हो, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूं तुझे हो, कोई किसी को न चाहे। तू भी मुझसे प्यार करे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए हो। इतना मैं चाहूं तुझे ओ, कोई किसी को न चाहे, कोई किसी को न चाहे, हाँ कोई किसी को न कंचन चाहे। जी ए जी मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली और ई आई शूट करै छै। अहाँ सब ओहि भौजी के लेल कहियो कि मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना। चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के। उड़ के तेरी जुल्फे करती है क्या इशारे, दिल थाम के खड़े हैं आशिक सभी गवारे। रखना था दिल पे काबू, ये हुस्न तो है जादू, जादू में चल गया तो मेरा कसूर क्या है। रास्ता हमारा तकना, दरवाजा खुला रखना, रास्ता हमारा तकना, दरवाजा खुला रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना। कुछ और अब न कहना, कुछ और अब न करना, कुछ और अब न कहना, कुछ और अब न करना। सबा होई होई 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 सबा। जाओ तुम चाहे जहां, याद करोगे वहाँ कि एक लड़का दुनिया में है, कि एक लड़की दुनिया में है, जो दे सकता है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ, जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ, कि एक लड़का दुनिया में है, एक लड़की दुनिया में है, जो दे सकता है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ, जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कंचन जी जी करे देखता रहूं। जो कर नीक लागल जोर।